जय श्री राम दोस्तों। आशा करब जे अहाँ सब ठीक है और हमहूँ ठीक छी। ई देखियौ अभीके सुन्दर नजारा। ओहिसँ पहिले हमर चैनलके सब्सक्राइब जरूर करब और कमेंट जरूर करब और शेयर तऽ करबे करब। और ई सब देखियौ हमर गाँवके नजारा और सा स्कूल जाहिमे हम छोटसँ पढ़ै छलियै। ई देखियौ, ई हाई स्कूलमे हम छोटसँ पढ़ै, मतलब पढ़िके अभी तऽ 12वींमे गेली हँ ई हाई स्कूलसँ। और देखियौ हमर गाँवके नजारा कते सुन्दर वैभव लागै छै। मिथिलाञ्चलके कुछ अजबे बात छै।